बहुत बहुत धन्यवाद प्रभु यीशु मसीहक नामसँ। हम अहाँ सब गोटेके स्वागत करै छी आ धन्यवाद सेहो कहै छी, किएक तऽ जँ अहाँ हरखित रहब तऽ हमहूँ हरखित रहब, जँ अहाँ आनन्दित रहब तऽ हमहूँ आनन्दित रहब, जँ अहाँ खुशहाल छी तऽ बुझियौ हमहूँ खुशहाल छी। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल एहि बातके शिक्षा भरपूरीसँ दऽ रहल अछि। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल अछि कि जँ अहाँक पड़ोसी भोजन नहि कयने छथि, भूखले रातिमे सुति गेलाह, तऽ अहाँक लेल ई अनुचित काज भऽ गेल। अर्थात परमेश्वरक नजरिमे अहाँ हुनक नीक धियापुता साबित नहि भेलहुँ हेँ। मान लियौ अहाँक पड़ोसी अहाँसँ प्रेम नहि करैत छथि, अहाँसँ घृणा राखैत छथि, अहाँक शिकायत करैत छथि आ खूब अहाँके अनाप शनाप सेहो बाजैत छथि। एहिके बादो परमेश्वर पिताके इकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि कि हुनका लेल अहाँ प्रार्थना करियौ, जाहिसँ हुनका जिनगीमे परमेश्वरक शान्ति, जे समझसँ बिल्कुल परे होइत अछि, ओ हुनका जिनगीमे आबैक आर हुनका हृदयमे परमेश्वर समा जाय। जहने प्रभु यीशु मसीहके प्रेम, परमेश्वरक प्रेम हुनका हृदयमे समा जेतैक, ओ अहूँसँ प्रेम केनाइ आरम्भ कऽ देताह, ओ कियो किएक नहि रहैत। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि हमरा सब गोटेके मसीही जिनगी कोन तरहसँ जीबाक चाही। तऽ प्रश्न उठि रहल अछि कि मसीही जिनगी अछि की? केकरा मसीही जिनगी कहल जाइत अछि? पहिला प्रश्न भेल कि मसीही जिनगी केकरा कहल जाइत अछि। एहि बातक ऊपर कने देखियौ। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, मसीही जिनगीक अर्थ इएह भेलैक कि परमेश्वरक आज्ञाक पालन केनाइ। परमेश्वरक आज्ञा की छै, एहि बातक हम पवित्र पोथीसँ सीखैत छी। हम अहाँसँ कहब कि पुराना नियमसँ लऽ कऽ नया नियममे सब ठाम परमेश्वरके आज्ञाके विषयमे बताओल गेल अछि। परमेश्वरक आज्ञा इएह छै कि अहाँ दोसराके भलाइके लेल स्वयंके समर्पित कऽ दियौ। तऽ बहुत लोक कहता अहाँसँ कि यौ की अहाँ उमता गेल छी, की अहाँ बताह भऽ गेलहुँ हेँ कि एहि तरहके स्वभाव अहाँके भऽ गेल। देखियौ, अहाँके स्वभाव प्रभुमे मगन रहऽवला होयबाक चाही, प्रभुमे आनन्दित रहऽवला होयबाक चाही। भऽ सकैछ कि बाहरी दुनिआँसँ अहाँ कने अलग होयब, कने फरक होयब, मुदा प्रभुक सङ्गे तऽ छी। एहि बातक ऊपर विश्वास कऽ कऽ अहाँ आगाँ बढ़ियौ। हम पुनः कहब कि गलातियोके कलीसियाके समझाबैत संत पौलुस हुनका बाजि रहल छथि। गलातियोक पोथी, गलातियोक पत्री तकर 5 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे। गलातियोक पत्री तकर 5 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे। एहिठाम ओ बाजि रहल छथि कि आब अहाँ प्रभु यीशु मसीहमे स्वतंत्र छी। अर्थात जहने अहाँ प्रभु यीशु मसीहमे आबि गेलहुँ हेँ, अहाँ स्वतंत्र भऽ गेलहुँ हेँ। आब अहाँ कहबै कि यौ हम तऽ स्वतंत्र छी, हमर देशो स्वतंत्र अछि, तहन ई स्वतंत्रताके की गप अहाँ कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि। की बाजि रहल छथि कि मसीहमे एकटा स्वतंत्रता अछि, अर्थात आब अहाँ पापसँ स्वतंत्र भऽ गेलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह अहाँके पापसँ स्वतंत्र कऽ देने छथि, अर्थात आब अहाँके जिंदगीमे पाप नहि अछि, पापके तत्व नहि अछि। प्रभु यीशु मसीह ओहिसँ अहाँके आजाद कऽ देने छथि। तऽ देखियौ कतेक पैघ स्वतंत्रता ओ अहाँके दऽ देने छथि। एहि दुआरे आब समय आबि गेल अहाँ पूर्ण रीतिसँ समर्पित भऽ कऽ प्रभुके काज करियौ। एहि लऽ कऽ संत पौलुस बहुत चिन्तित छथि। हुनक चिन्तन छनि कि हमर लोक, हमर कलीसियाके लोक, गलातियो कलीसियाके लोक खूब हरखित रहथि, आनन्दित रहथि आ मगन रहथि। गलातियोके कलीसियामे तरह तरहके गप छलै जेना आजुक दिनमे अछि। किएक तऽ सब दिन तऽ मनुख मनुखे छथि, मनुखे छलाह। हुनका जिनगीमे जतेक तरहक तत्व रहैत छनि ओ सबटा तत्व ओहू कालक मनुखमे रहैक, अर्थात ओतुक्का मनुखमे भी रहैत जेना हमरा सबमे छै। एना अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ कि हुनकामे रहनि आ हमरा सबमे नहि यऽ। हमरो सबमे छै आ हुनको सबमे छलै। प्रभु चाहैत छथि कि अहाँ आनन्दित भऽ जाउ, इएह थिक वास्तविक स्वतन्त्रता। मसीहमे वास्तविक स्वतन्त्रता की अछि तकरा ऊपर कने विचार करियौ। गलातियोक पत्री तकर तेसर अध्याय 3 पदसँ लऽ कऽ 6 पदमे। तकरा बाद हमरा लोकनि मसीहके स्वतन्त्रताक विषयमे देखै छी पहिल कुरिन्थियोक पत्री तकर 6 अध्याय तकर 8-9 पदमे। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी मसीहके स्वतन्त्रताके विषयमे जहन हमरा सब पढ़ै छी रोमियोके पत्री तकर 8 अध्याय आ तकर 1 पदसँ लऽ कऽ 2-3 पदमे। ओहिठाम वास्तविक स्वतन्त्रताके विषयमे गप कयल गेल अछि। आ तकरा बाद रोमियो पत्री तकर 12 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे अहाँके की काज अछि स्वतंत्र भेलाके बाद, स्वतंत्रता प्राप्तिके बाद ओ बतौने छथि। इएह थिक मसीहमे वास्तविक स्वतंत्रता प्रभु चाहैत छथि। हम कहब कि आब अहाँ प्रभुमे हरखित भऽ कऽ आनन्दित भऽ कऽ अपन जिनगी बिताउ।